फंगल इन्फेक्शन एक प्रकार के स्किन इन्फेक्शन छै, जकरा अहाँ सुपरफिशियल फंगल इन्फेक्शन कहि सकै छियै, कियाकि डीपो फंगल इन्फेक्शन होइ छै जे बॉडी के डिफरेंट डिफरेंट ऑर्गन्स के अफेक्ट करै छै, जेनाकि लंग्स के, स्टमक के, बहुत तरहक होइ छै। लेकिन हमसब जे जकरा सबसँ बेसी डील करै छियै ओ छै सुपरफिशियल फंगल इन्फेक्शन। ओ इन्फेक्शन स्किन के ऊपरका भाग जे रहै छै, जे अहाँके देखाइ पड़ैया, ओहि पार्ट के इन्वॉल्व करै छै। तऽ फंगल इन्फेक्शन एक तरह से फंगस के अहाँ इन्फेक्शन कहि सकै छियै छै। ओहिमे बहुत वेरिएशन रहै छै, सुपरफिशियलो मे बहुत टाइप के रहै छै, तऽ कोन टाइप के अहाँके अछि ओहि हिसाब से ट्रीटमेंट कयल जाइ छै। एकर सबसँ मुख्य कारण तऽ अहाँके भऽ सकैया कि एक तऽ कि घाम पसीना जकरा बेसी अबै छै, ताहि इंसान मे बेसी पायल गेलै हँ कि बेसी होइ छै। जे पसीना रहै छै ताहिमे ओ फंगस बेसी ग्रो करै छै। तऽ जे भाग हमेशा कवर्ड रहै छै, बॉडी के भाग, तऽ ओ भाग मे भेनाइ बेसी कॉमन छै। बाकी एहिके अलावा जे लोग बहुत बेसी फ्रिक्वेंटली नहेनाइ, सैनिटेशन बहुत केओ जे नहि मेंटेन करै छथिन, तिनका मे बेसी पायल गेलै हँ, कियाकि वएह जे ओ मतलब एरिया क्लीन नहि रखै छथिन तऽ ओहिमे फंगस ग्रो कऽ सकै छै। बाकी पसीना, सैनिटेशन, इएह सब दुनू मेन कारण छै फंगल इन्फेक्शन होइके। सबसँ कॉमनली तऽ होइ छै टीनिया वर्सिकुलर कऽ के एकटा छै, जे सबसँ सुपरफिशियल स्किन मे होइ छै, आ दोसर सबसँ मोस्ट कॉमन जे छै से छै टीनिया क्रूरिस, टीनिया कॉर्पोरिस। ओ कोनो भी भाग पर होइ छै बॉडी के, आ ओहिमे खुजली बहुत बेसी कॉमन फैक्टर रहै छै। एहिमे सबसँ इम्पोर्टेंट छै खुजली। ओ इंसान के दिन राति आ रातिमे स्पेशली बहुत बेसी खुजली हेतै सुते कालमे। आ दोसर कि ओकरा एगो गोल कलर के चट्टा, मतलब प्लाक टाइप रहै छै, ओकरा मतलब एरिया जे कवर्ड रहै छै से लाल रहै छै आ गोल रहै छै। ओ मेन रहै छै कि गोल प्रकारक ओ रहै छै। आ खुजली, ई दूटा बहुत मेन कारण छै। आ अगर मतलब वएह कहलहुँ जे कवर्ड एरिया छै ताहिमे रहै छै, तऽ ई तीगो मेन कारण छै। फेर ओ कवर्ड एरिया से बाकियो जगह पर पसरि सकैया, मुँहो पर भऽ जाइ छै लोकके, लेकिन मेन कारण मेन जगह रहै छै जे कवर्ड एरिया छै से। तऽ तीन गो मुख्य अथी छै, एकटा तऽ कवर्ड एरिया मे रहै छै, एकटा गोल रहै छै, लाल रहै छै, आ तेसर की खुजली अत्यंत होइ छै। एकर ट्रीटमेंट मे तऽ अहाँके पहिले तऽ डॉक्टर से कन्फर्म करऽ पड़त कि फंगल इन्फेक्शन छै कि नहि, कियाकि आओर कोनो कारण के वजह से भऽ सकैया। एंटी फंगल दवाइ दै से पहिले बहुत किछु पूछऽ पड़ै छै, जेना प्रेग्नेंट लेडीज मे अहाँ नहि दऽ सकै छियै। मतलब एंटी फंगल जे रहै छै ने दवाइ, एंटी फंगल कऽ के दवाइ रहै छै, ओ गोलियो के रूप मे भेटै छै, मलहमो के रूप मे भेटै छै, लेकिन डॉक्टर से कंसल्ट कए के ओ चालू करबाक चाही, कियाकि हर एंटी फंगल गोली के अपन अपन अथी छै, साइड इफेक्ट छै, आ कोनो कोनो एंटी फंगल गोली सब कहाँ नहि दऽ सकै छी। तऽ बहुतो एहन ई सब चीज चेक कऽ के डॉक्टर हिस्ट्री पूछि कऽ तहन दै छै। तऽ सबसँ इम्पोर्टेंट छै जे अहाँ कंसल्ट करियौ डॉक्टर के, आ डॉक्टर अहाँके एंटी फंगल ओरल आ लगबै लए सेहो देत, दुनू चीज। आ बाकी जनरल मेजर्स जे छै से डॉक्टर अहाँके कहि सकैया, जेनाकि अहाँ दिनमे 2 बेर नहाउ ताकि अहाँके पसीना एक्यूमुलेट नहि हुए, अहाँ कपड़ा आयरन कऽ के पहिरू, कियाकि ओ जे भीजल कपड़ा अगर केओ लोक पहिर लै छै तऽ ताहिमे फंगस ग्रो कऽ सकैया। कपड़ा चेंज करैत रहू, रोज कपड़ा चेंज करू। ई सब एकटा मुख्य मेन सैनिटेशन के अथी मे नजर मे रखैत ई सब चीज कहै छै डॉक्टर करै। फंगल इन्फेक्शन के कम्प्लीटली क्योर होय मे 2 से 3 महीना मिनिमम लगिते छै, ककरो ककरो ओहिसँ बेसियो लागि जाइ छै। डिपेंड करै छै कि कते भाग पर भेलै हँ, कते दिन से छै आ की सिवियरिटी छै डिजीज के। बचाव लेल वएह सैनिटेशन, नहि दिन में 2 बेर नहा सकै छी तऽ एटलीस्ट एको बेर नहाउ, ओ एरिया के गीला नहि छोड़ियौ। जँ पसीना बेसी अबैया तऽ ओकरा ओहि एरिया के जे कवर्ड एरिया छै तकरा अहाँ साफ राखू, ओकरा अहाँ पोछैत रहू, आ अहाँ सैनिटेशन अथी करू। ककरो अगर अहाँके घरमे भेल अछि तऽ ओकरासँ अहाँ टॉवल, बेडशीट, साबुन ई सब शेयर नहि करू, कियाकि पसरे वाला प्रॉब्लम रहै छै। घरमे अगर ककरो भेलै हँ, ककरो भी, तऽ ओकरासँ अहाँके पसरि सकैया। खाना मे नहि पसरत कि अहाँ एक थाली मे खा सकै छी, ओहि लए नहि प्रॉब्लम छै। स्किन टू स्किन इन्फेक्शन छै, तऽ जेना ओ जे कपड़ा पहिरलकै से नहि पहिरू, ओ जे तौलिया यूज केलकै नहाय लए से नहि यूज करू, ओ जे साबुन यूज केलकै से नहि यूज करू। तऽ ई सब चीज कऽ कऽ अहाँ अवॉइड कऽ सकै छी।